नमस्ते। हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अखन अहाँ सबके बीचमे हम आइ बरसाइत पाबनिमे जे ब्राह्मण ब्राह्मणीके कथा होइए, जे नया पबनैतिन सुनै छथिन, ओ कथा लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ अहाँ सब सुनू आओर सब गोटासँ आग्रह करै छी आओर माफी सेहो माँगै छी जे एहि कथामे अहाँ सब सुनू आओर जँ किछु त्रुटि हुए तऽ माफ करब। सबके कथा सब रङ्ग होइ छै, जेना सभक गीत सब रङ्ग होइ छै, एगो दूगो शब्द बदलल रहै छै, तहिना भऽ सकै हमर कथामे अहाँ सबके किछु लागै त्रुटि, तऽ ओहिके लऽ कऽ हम क्षमा प्रार्थी छी। आओर अहाँ सब हमर ई कथा जरूर सुनब से आग्रह अछि। आओर जे आदमी जतेक सुनब ओतेक शेयर करब कोशिश करब। हमर यूट्यूब चैनलपर सेहो अहाँके मिलत आओर फेसबुक पेज अछि सेहो मिलत, दुनू नूतन कर्णके नामसँ अछि। अहाँ सब सिर्फ यूट्यूबपर जाउ, नूतन कर्णके नाम सर्च करू, अहाँके कथा जरूर भेट जायत। तऽ अहाँ सब जँ नीक लागै तऽ एकरा ज्यादासँ ज्यादा शेयर करू आओर लाइक कमेन्ट करऽ नहि बिसरब। आर जँ गलती हुए तऽ माफी चाहै छी। तऽ सुनू एखन ई ब्राह्मण ब्राह्मणीके कथा। तऽ बरसाइत पाबनिमे नया पबनैतिन ई कथा पहिले सुनै छथिन, ओकरा बाद सावित्री सत्यवानके सुनै छथिन। तऽ सुनू। तऽ एकटा गाममे एकटा ब्राह्मण रहथिन, जे ब्राह्मण आओर ब्राह्मणी दुइए गोटा रहथिन। हुनका कोनो सन्तान नहि रहनि। तऽ ब्राह्मण ब्राह्मणी बहुत दुखी रहै छलखिन। एतेक दुखी रहै छलखिन हँ जे हुनका किछु करै छलखिन हँ ने तऽ जे भीतरसँ चिड़चिड़ापन एकटा होइ छै से होइ छलनि हँ। ब्राह्मण अपन आब पूजा पाठ जे जेना होइ छलनि करै छलखिन, लबै छलखिन, दुनू प्राणी खाइ छलखिन आओर एहि तरहे जीवन व्यतीत करै छलखिन। लेकिन ब्राह्मणीके स्वभावमे बहुत चिड़चिड़ापन रहनि। आओर ओकर बाद ओ खाना जे बनाबऽ लए जाथिन, दुनू प्राणीके लेल खाना बनबथिन, तऽ पहिले जमानामे माटिके चूल्हा सब रहै छलै, तऽ चूल्हाके पीछामे एकटा एतेक टाके बिल रहै, बिल रहै। तऽ ओ खाना डेली बनबथिन ब्राह्मणी। ओ खाना बना कऽ भात पहिले, आब ने कूकर आ राइस कूकर भेल हँ, पहिले लोक पसौआ भात करै छै, एखनो बहुत जगह होइए। तऽ भात जे एनाके पसा लै छलखिन हँ तऽ ओ माँड़ रहि जाइ छलै। तऽ ओहि माँड़के ब्राह्मणी की करै छलखिन हँ जे एम्हर आम्हर नहि फेक कऽ आ ओहि चूल्हाके पीछामे जे एकटा बिल देखै छलखिन तऽ ओहिमे धीरेसँ एनाकऽ ढारि दै छलखिन आ ओ माँड़ गरम रहै छलै। माँड़ गरम रहलाके कारण की होइ छलैए जे ओ बिल नहि छलै, मूस पिपरीके या चुट्टी पिपरीके बिल नहि छलै, लेकिन ब्राह्मणी से सोचै छलखिन, लेकिन ओ बिल मनियार छलै जतऽ नाग नागिन वास करै छलखिन। आओर नाग नागिनके जखन जे ओ माँड़ डालै छलखिन हँ तऽ सौँसे देहमे ढर फोका टाइपके भऽ जाइ छलनि हँ आ हुनका जे जतेक अण्डा पोटा बच्चा दै छलखिन हँ सब मरि जाइ छलै ओहि माँड़के गरम माँड़सँ। नाग नागिन बहुत दुखी होइ छलखिन। आ ई एक दिनके नहि छलै, ई प्रतिक्रिया ओ डेली दै छलखिन। ओ डेली माँड़ पसा कऽ ओहीमे डालै छलखिन आ नाग नागिन बहुत दुखी होइ छलखिन। तऽ कतेक दिन नाग की केलखिन, कहलखिन कि नहि, ई बहुत मतलब अथी आदमी अछि, दुष्ट आदमी अछि, जे हमर बाल बच्चाके सहित हमरो दुनू प्राणीके क्षति पहुँचाबैए, तऽ एकरा हम डसि लेबै, एकरा हम डसि लेबै, से कहलखिन। ओ नागिन सुनलखिन तऽ नागिन की कहलखिन, एकरा डसि लेबै तऽ ई तऽ तुरत्ते मरि जेतै, तऽ एकरा कथी बुझेतै जे एकरा की कारणसँ ई डसल गेलैए। एकरा एहन सजा दिअ जे जेना हम अहाँ कुहकै छी बाल बच्चा बिना, तहिना इहो कुहकै, एकरो देह हाथ काम नहि करै, जेना हमरा अहाँके शरीर नहि काम करै, पूरा देह फोका फोका कऽ दिअ, तहिना इहो कुहकै, एकरा एहन श्राप दिअ। तऽ नाग नागिन नागिन नाग कहलखिन, सहीमे अहाँ कहि रहल छी, अगर एकरा हम डसि लै छियै आ ई मरि जाइ छै तऽ ई तऽ बुझबे ने करतै जे हम हमरा केना मरि गेल, हम केना मरि गेलहुँ कहि कऽ, हम किछु पाप केने रहौँ से तऽ एकरा जानकारी होबक चाही। तऽ ओ की कहै छथिन नागिन जे हम एकरा ने श्राप दै छी, आशीर्वाद नहि कहियौ, एकरा हम श्राप दै छियौ जे एकरा एगो दूगो नहि, एकरा सातटा बेटा हेतै आ एकरा सातो बेटा नहि जीतै, सातो बेटा मरि जेतै। हम एकरा ब्राह्मणीके सएह श्राप दै छियै। एहि श्रापके बाद ओ फेर ओहिना करिते रहि गेलखिन ब्राह्मण, लेकिन डसलखिन नहि नाग नागिन। किछु दिनके बाद की भेलनि, ब्राह्मणके घरवालीके पेटमे गर्भ रहि गेलनि। ब्राह्मण बहुत खुश रहऽ लगलखिन। भगवान कहलखिन, ओ सोचलखिन जे भगवान हमर पूजा पाठ आओर भक्तिसँ प्रसन्न भऽ कऽ हमरा मने सन्तान देलथि हँ। तऽ ओ ब्राह्मण ब्राह्मणी बहुत खुशीसँ मतलब अपन रहऽ लगलखिन। 9 महीनाके दिन ओ बहुत खुशीसँ बितेलखिन। 9 महीनाके बाद खूब सुन्दर सनके हुनका बेटा जन्म लेलखिन। ओ बेटा जे जन्म लेलखिन तऽ ओ बेटा मतलब 1 साल 2 साल 4 सालके भेलखिन। जखन 5 सालके भेलखिन बेटा तऽ किछु चलऽ फिरऽ लगलखिन। तऽ एक दिन ब्राह्मण पोखरिमे नहाय लए जाय लगलखिन। नहाइत रहथिन, नहाय लए जाय लगलखिन, कपड़ा लत्ता लेलखिन आ कहलखिन बेटाके कि जे बौआ अहाँ एहिठाम अङ्गनामे बैसू आ हम अबै छी नहा कऽ। तऽ ओ की कहै छथिन बेटा हुनकर जे नहि माँ, अहाँ जाइ छी नहाय लए तऽ हमहूँ आइ जायब पोखरि। अहाँ हमरा सभ दिन असगरे छोड़ि दै छी, अहाँ अपने चलि जाइ छी, आइ अहाँ सङ्गे हमहूँ जायब। तऽ ओ की कहै छथिन ब्राह्मणी जे अहाँ ओतऽ नहि जाउ, पोखरिके मोहार छै, चुट्टी पिपरी किछु चलतै, किछु काटि ताटि लेत आ कहीँ चोट फटङ्ग लागि जायत। अहाँ घरमे रहू ने, हम ज्यादा टाइम नहि लगायब। तऽ ब्राह्मणके बेटा ओ कहै छथिन नहि नहि, हमहूँ आइ जायब। कानऽ लगै छथिन, बड्ड कानै छथिन। तऽ ब्राह्मणी की कहै छथिन, आब असगरुआ ब्राह्मण अपन पूजा पाठमे गेल रहथि, तऽ कहै छथिन चलू, लेकिन अहाँके जतऽ बैसा देब ततहि बैसल रहब। कहलखिन ठीक छै, हम नहि कतहु जायब। लऽ गेलखिन ब्राह्मण अपन, ब्राह्मणी अपन बेटाके। जखन लऽ कऽ गेलखिन पोखरि मोहारपर, कपड़ा लत्ता धऽ देलखिन, बेटाके बैसा देलखिन मोहारपर, अपने पानिमे गेलखिन नहाय लए। आ ओहि पानिमे दूगो तीन गो बच्चासभ खूब डुबकी मारि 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 नहाइत रहै। ब्राह्मणके बेटा देखलखिन ने तऽ हुनका बड्ड मोन भेलनि कि जे मायो हमर नहाइए, ई सभ नहाइ छै आ हमरा ऊपरमे बैसा देलक, से नहि तऽ हमहूँ जाइ छी नहायके लेल। ओ सोचलखिन। तऽ ओ की केलखिन से धीरे धीरे नीचाँ उतरि कऽ आ पानिमे गेलखिन। आ नाग तऽ श्राप देने रहथिन जे हिनकर बेटा मरि जेतनि, आ नाग नागिन ओही ताकमे रहथिन। तखन हिनकर बेटा पानिमे गेलखिन तऽ नाग नाग की केलखिन जे पनिया दरारि एकटा साँप होइ छै, ओ पनिया दरारिके रूपमे ओतऽ प्रकट भऽ गेलखिन आ ओकरा बेटाके डसि लेलखिन आ फेर ओतऽसँ ओ विलीन भऽ गेलखिन। जखन विलीन भऽ गेलखिन तऽ सब कोइ देखलकै, तऽ कोइ देख लेल गेल। लेकिन साँपके एकटा की छै जे ओ काटै छै तऽ ककरो ने ककरो नजरिमे आबि जाइ छै जे एकरा साँप कटने। तहिना देखलकै तऽ कहै, ये ब्राह्मणी, ये निकलू पानिमे से, ये अहाँके बेटाके तऽ साँप काटि लेलक ये। तऽ ओ कहै छथिन, आँय, हमरा बेटाके साँप काटि लेलक? ओ चिचिया लगै छथिन, खूब कानऽ लगै छथिन। बेटाके एना कऽ कोरामे लै छथिन आ खूब कानऽ तानऽ लगै छथिन, हे भगवान, एहि अवस्थामे एकटा बेटा देलहुँ, ओहो बेटाके अहाँ साँप काटि लेलकै, ओकरो अहाँ छीन लेलहुँ, एतेक बड़का अन्याय किया केलहुँ? हे भगवान, हम कोन एहन पाप कयने रही जे हमरा सन्तान भऽ कऽ सन्तानहीन कऽ देलहुँ अहाँ? बहुत कानै छथिन, बहुत करुणा करै छथिन, लेकिन हुनका तऽ श्राप भेटल रहै छनि, किछु नहि कोइ सुनै छै। आखिर हारि कऽ, कानि पाटि कऽ, बेटाके अथी कऽ कऽ अङ्गना आबि जाइ छथिन। किछु दिन बाद अहिना सोगेमे रहै छथिन तऽ हुनका फेर एकटा गर्भ रहै छनि। फेर जे हुनका गर्भ होइ छनि तऽ ब्राह्मणीके किछु आशा जागि जाइ छनि। ब्राह्मणके कहै छथिन, ये ब्राह्मण, एहिबेर ने से बड्ड अथीसँ बच्चाके पालब कहि कऽ। तऽ कहै छथिन हँ, कतहु नहि जाय देब अपना बच्चाके, घरेमे राखब कहि कऽ, सभ चीजसँ, सभ दुःख तकलीफसँ ओकरा हम अपन छापिकऽ राखब, लेकिन ओकरा कतहु जाय नहि देब। अहिना कऽ कऽ 9 महीना बीतै छनि। फेर एकटा बेटा जन्म लै छथिन। ओ बेटा जे जन्म लै छथिन हुनका, तऽ ओहो 1 साल, 2 साल, 4 साल होइ छै, बहुत सुन्दर बेटा। आ एहि बीचमे ब्राह्मणी अपन ई माँड़ पसा कऽ बिलमे धरनाइ नहि बिसरल रहथिन। ओ सब दिन हुनकर नित्यक्रिया एक टेकासँ भऽ गेलै। 5 सालके जखन ई बेटा भेलखिन तऽ सब एकटा बच्चा सब, गाम टोलके बच्चा सब गिल्ली डण्टा खेलाइत रहै, बुझलियै? तऽ गिल्ली डण्टा खेलैत रहै तऽ ई देखलखिन ब्राह्मणके बेटा अपना अङ्गनेमे सँ। तऽ की कहै छथिन, माँ, हमहूँ जाइ छी ओतऽ, गिल्ली डण्टा सब खेलै छै, हमहूँ खेलऽ जायब। तऽ कहै छथिन, अहाँ नहि जाउ। से बौआ, बड्ड दुःखसँ अहाँके हम सब अथी कयने छी, से अहाँके एकटा जेठ भाय रहै, से अहिना जिद कऽ कऽ गेलखिन पोखरिमे, ओहिठाम साँप काटि लेलखिन, मरि गेलखिन। से हम अहाँके कतहु नहि जाय देब, अपना करेजेमे लगा कऽ राखब। तऽ ओ कानऽ लगलखिन, बेटा हुनकर कानऽ लगलखिन। जखन कानऽ लगलखिन तऽ नहि मानै छथिन। तऽ कहै छथिन, ठीक छै, तऽ अहाँ नहि मानै छी ने, तऽ अहाँ जाउ, लेकिन अहाँके हम एतेक कहै छी जे अहाँ जे जायब तऽ मतलब कतहु जङ्गल झाड़मे नहि जायब आ पानि तानिमे नहि जायब। तऽ कहलखिन ठीक छै। बच्चा खेलऽ गेलै। बच्चा जे खेलैत रहथिन, खेलैत रहथिन आ गाछे तर ठाढ़ रहथिन, बस फेर नाग देखलखिन गाछपर। नाग अपन सुगबा नाग नागके रूपमे प्रकट भऽ जाइ छथिन आ हुनका बेटाके माथेपर काटि लै छथिन। आ काटि लै छथिन तऽ एकटा बच्चा देख लै छै, तऽ कहै छै, रे, एकरा तऽ साँप काटि लेलकै, चल एकर मायके कहल जाइ छै। गेलै, ए ब्राह्मणी, अहाँके बेटाके तऽ साँप काटि लेलक। फेर ब्राह्मणी बहुत दुखी होइ छथिन आ बहुत कानै छथिन, बहुत कानै छथिन जे हे भगवान, एहि अवस्थामे बच्चा नहि देब राखऽके अछि तऽ दै किएक छी? आ दै छी तऽ हमरा जियऽके लेल दिअ। से कहि कऽ बड्ड कानै छथिन, कानैत रहि गेलखिन, लेकिन कोनो सुनवाइ नहि। एहि रूपे हुनका 6टा बेटा भेलनि। जब सातम बेटा भेलनि हुनका, छओ बेटा मरि गेलनि, सातम बेटा जखन भेलनि ब्राह्मणीके, मार पसनाइ तऽ छोड़ने नहि रहथिन, सातम बेटा भऽ गेलनि तऽ ओहो बेटा 2 साल, 4 साल, 5 सालके भेलखिन। 10 सालके जखन भेलखिन तऽ सभके देखै गाम गमाइत जाइ, खेलै छै, कूदै छै, सभ चीज करै छै, आ हिनकर माय हिनका अङ्गनासँ कतहु नहि जाय देथिन। कहथिन ब्राह्मण ब्राह्मणी जे बेटाके हम आब कतहु आँखिसँ ओझल नहि होबऽ देब। एक दिन ओ ब्राह्मण मायके की कहै छथिन, माँ, सभ सभ जगह जाइ छै, हमरा मोन होइए कि कनि गाम घर घुमितियै जे केहन छै गाम घर, हम नहि देखने छियै। तऽ ब्राह्मणी की कहै छथिन जे बौआ, अहाँ नहि जाउ। अहाँके 2 गो 3 गो नहि, छओ छओ गो भाय रहए आ सभके भगवान छीन लेलखिन। अहाँके तऽ हम अपना करेजासँ दूर नहि करब। अहाँ नहि जाउ बौआ। ओ कानै छथिन, कहै छथिन, माँ, अहाँ केहन सोचके छी? हमरा अहाँके नसीबमे छओ बेटा नहि छलए। अगर हमहूँ जे नहि रहब तऽ अहाँ हमरा घरोके साथ कोनामे राखब? तऽ हम चलि जायब। अगर हम अहाँके जीवनमे छी, अहाँके हम सुख देबवला छी, अहाँके भागमे हमर छै, हमर जीवन छै, तऽ हम कोनो नगर जेबै तऽ हमरा नहि कथू हेतै। ब्राह्मणी सोचलखिन जे ठीके कहै अछि, एतेक जोगा जोगा कऽ बेटा सबके रखलहुँ तऽ भगवान छीन लेलखिन। अगर छीनक हेतै तऽ एकरो छीने लेथिन, तऽ कैला एकर शौख मनोरथ मारी? आखिर हमरा जीवनमे हमरा दुनू प्राणीके दुःखे लिखल अछि, हमसब दुःखे करब, लेकिन एकरा दुःख नहि देबै। से कहि कऽ ओ कहै छथिन, ठीक छै बेटा, अहाँ जाउ, लेकिन अहाँके हम जे जे कहब से से करऽ पड़त। कहलखिन, हम ओहि लेल अहाँके हम कोनो अवहेलना नहि करब। कहू, हमरा की कऽ कऽ जाय पड़त? तऽ ओ की कहलखिन, एकटा जूता देलखिन, एकटा छत्ता देलखिन। कहलखिन, जाउ, जतऽ मतलब पानि बुनी जे देखबै, पानि तानि जे कतहु आबि जेतै या पोखरि ना पोखरिमे अहाँ जायब या कतहु पानि लागल हेतै, तऽ ई जूता पहिर कऽ आ पएर पएर देब पानिमे आ कोनो गाछ तर जे अहाँ ठाढ़ हैब तऽ एना कऽ छत्ता तानि लेब। छत्ता तनने रहब आ तब ठाढ़ हैब। कहलखिन, ठीक छै, आ अपन देहके ध्यान धरब। से कहि कऽ विदा भेलखिन। जखन जे विदा भेलखिन तऽ किछु दूर गेलखिन तऽ देखलखिन एकटा पोखरिमे बहुत लड़की सब नहाइत रहै। नहाइत रहै तऽ ई की कहलखिन जे हमहूँ एतऽ विश्राम कऽ कऽ नहा लै छी। तऽ अपन पोखरि मोहारपर कपड़ा लत्ता खोललथि। खोलि कऽ, सभ कपड़ा खोलि कऽ तौलिया लपेटि लेलथि आ पएरमे जूता पहिर लेलथि आ पानिमे गेलथि नहाय लए। तऽ लड़की सब जे नहाइत रहै से एकर तमाशा देखैत रहै। तऽ ओ की अपनेमे बतियाइ छथिन जे ओहिठनी से एकटा कायस्थके बेटी रहए, धोबिनके बेटी रहए, ब्राह्मणके बेटी रहए, अहिना सभ रहए खेलैत आ नहाइत। तऽ की कहै छै, देखी गे पगलाके, ई पगला पानिमे नहाय लगलै, कपड़ा तऽ खोलि कऽ धऽ देलकै आ जूता पएरमे पहिर कऽ नहाइ छै। गे, ई तऽ बुझाइए पागले छौ, पागले चलि एलौ एहिठनी। तऽ देखलखिन जे ब्राह्मणके बेटी रहथिन, तऽ ओ जे देखलखिन, धोबिनके बेटी रहथिन, तऽ ओ देखलखिन तऽ ओ की कहलखिन जे हे, ई पागल नहि छै, तू सब नहि बुझबिही। एकरा ने से बेसी दिनके आयु नहि छै, एकर बेसी दिनके आयु नहि छै आ एकर बियाह जँ हमरासँ भऽ जैतै तऽ ई बचि जैतै। से तू नहि बुझबही एकर कारण जे जूता पहिर कऽ किया गेलै। तऽ ओ कहै छथिन सखी सब, बता तू ही हमरा, ई जूता पहिर कऽ किया गेलखिन? तऽ कहै, देखी, पानिमे जे पएर दै छी नङ्गा पएर, तऽ भीतरमे कीड़ा मकोड़ा साँप सब चीज रहतौ। तऽ तोरा जे ओहिपर लात पड़तौ तऽ तू पानिके भीतर थोड़े देखऽ सकबही, बाहर नहि तू देखबही। तऽ ओकर सखी सब कहै छै, हँ गे, गे तू केना एते बात सोचि लेली? तऽ कहलकै, इहे बात छै, ताहि लऽ कऽ जूता पहिर कऽ गेलै जे किछु एकरा पएरमे नहि गड़ै। आ हर ओना चलै छै रोडपर तऽ आँखिसँ तऽ सूझै छै ने, तऽ देखै छै जे एतऽ नीक जगह छै, कीड़ा मकोड़ा नहि छै, तऽ ओतहि लात दै छै। भऽ गेलै। ई ब्राह्मणके बेटा सुनैत रहथिन, बुझलियै? ओकरा बाद ओ की केलखिन तऽ फेर गाछ तर गेलखिन, कपड़ा तपड़ा बदलि लेलखिन आ गाछ तर जे ठाढ़ भेलखिन तऽ एना कऽ छत्ता तानि कऽ ठाढ़ रहथिन। छत्ता जे तानि कऽ ठाढ़ रहथिन तऽ देखलखिन, तब देखै छै ने तऽ की कहै छै, गे, तू कहली जूता पहिरै छै तऽ पानिमे मतलब पएरमे नहि गड़तै, तऽ ई छत्ता कैला गाछ तर तनने छै? आब कह, आब एकरा लोक पागल कहतै कि नहि कहतै? तऽ कहै छै, नहि, एखनो नहि एकरा पागल कहतै। गाछके ऊपरमे जे चिड़ै चुनमुन बैसल रहै छै, ओहिपर से जे किछु माथपर गिरतै तऽ ई ऊपर तकतै कि नीचाँ तकतै? ओहिके लऽ कऽ गाछके ओ छत्ता तानि कऽ छै। आर ओना जे छाँहमे जाइ छै तऽ रोड ओना खाली आकाशमे थोड़े किछो एकरा देहपर पड़तै, साँप कीड़ा पड़तै। तऽ ओसभ सेहो बात सुनि लेलखिन ब्राह्मणके बेटा। ओहि दिन ब्राह्मण बेटा चलि गेलखिन। दोसर दिन फेर ओहि मोहारपर गेलखिन, हुनका सभके देखलखिन तऽ ओ गेलखिन हुनका लग, ब्राह्मणी बेटी लग, आ कहै छथिन जे काल्हि खन अहाँसभ जे बतियाइत रही हमरा बारेमे, तऽ अहाँ हमर भाग्य जनै छी की? कि अहाँ किछु जानै छी? तऽ कहलखिन जे हँ, हम अहाँके भाग्य जनै छी, से अहाँके आयु नहि अइ बेसी दिनके। ताहिपर ब्राह्मण बेटा की कहै छथिन जे अहाँ सेहो कहलियै जे हमर आयु नहि अइ, तऽ अहाँ इहो कहलियै जे अहाँसँ हमर बियाह हेतै तऽ हम जी जेबै। तऽ कहलखिन, हँ, ई बात तऽ सत्य छै। तऽ कहलखिन, तखन अहाँ हमरासँ बियाह करू। कहलखिन, बियाह हम तऽ कऽ लेब, लेकिन हम केना करब? हमरो गार्जियन अछि, माय छै, बाप छै। अहाँ चलू, हुनकासँ अहाँ बातचीत करू, तखन ने हम बियाह करब। हम ओना केना बियाह करब? तऽ कहलखिन, कतऽ रहै छथिन अहाँके माँ बाबू? हमरा बताउ, हम हुनका लग जायब, हम हुनकासँ मतलब अहाँके बियाहके लेल आग्रह करबै। तऽ कहलखिन, हँ, से कहू, चलू तऽ हम चलै छी। गेलखिन ब्राह्मणके बेटा। ब्राह्मणके बेटा लऽ कऽ गेलखिन अपना ओतऽ। देखै छथिन माय बापके तऽ गोर लागै छथिन। तऽ कहै छथिन, के छथिन ई? तऽ कहलखिन जे एना एना। ओ अपन सारा वृत्तान्त बतेलखिन जे हिनकर छओटा भाय छलनि, छओ भाय मरि गेलनि, के साँप काटि काटि कऽ मरि जाइ छलनि हँ। हिनको आयु नहि छै, लेकिन हिनका हमरसँ जे बियाह हेतनि तऽ ई जी जेथिन। तऽ से हमरा अहाँके बेटी कहलखिन हँ, तऽ हमरा अहाँ बेटीसँ बियाह कऽ दिअ। तऽ ओ बेटी कहै छनि, हम हमरा अहाँ हिनकासँ अहाँ बियाह कऽ दिअ। तऽ कहलखिन ठीक छै। अपन साज बाज कऽ कऽ बियाह दान सब चीज कऽ देलखिन। बियाह दान जे कऽ देलखिन, ओकरा बाद ठीक 3 दिनके बादमे इएह जेठ अमावस्याके से अहाँके ई कथी कहै छै, ई वट सावित्रीके पूजा अयलै। वट सावित्रीके जे पूजा अयलै, तऽ ओ की कहलखिन अपना मायके जे हम ओ बेटा ब्राह्मण कहलखिन जे आब हम तऽ अहाँके अपना घर लऽ चलब, जब हम अहाँसँ बियाह कऽ लेलहुँ तऽ हमरो माय बाबू अछि। तऽ कहलखिन जे मायके जे काल्हि वट सावित्री छै, तऽ हमरा काल्हि तू विदा करबै तऽ हमरा पाबनिके सभ चीज ओरियान कऽ दिअ, हम रस्तेमे पाबनि पूजैत चलि जायब। तऽ कहलखिन की की चाही से कह। तखन ओ सभ चीज बतेलखिन जे 7टा बेन चाही, माटिके बोहनी चाही, चना चाही, मूँग चाही, आम चाही, लीची चाही, गौरी नैवेद्य बना कऽ दे, सभटा जते ओरियान होइए पाबनिके सभ चीज, बोहनी सब सभटा कहलखिन। माय हुनकर सभटा चीज बना देलखिन, ओरियान कऽ देलखिन आ विदा कऽ देलखिन। रस्तामे एलखिन तऽ देखलखिन एकटा बड़ गाछ तर पाबनि पूजै छथिन बड्ड लेडीज सब, जनानी सब। तऽ ओ कहलखिन घरवलाके कि जे अहाँ एतहि रहू। खरखरियामे सँ उतरि गेलखिन अपने आ घरवलाके कहलखिन जे अहाँ एतहि रहू आ हम पाबनि पूजि लै छी तऽ अहाँ सङ्गे हम चलब। कहलखिन ठीक छै। ई पाबनि पूजऽ लेल एलै तऽ माटिके जे बोहिनी रहै से माटिक बोहिनी की केलखिन तऽ ई लात पएर जाँघ तरमे धेलखिन। एकटा 2टा बड़के पत्ता तोड़लखिन, एकटा बड़के पत्ता से माथमे खोसलखिन आ एकटा जाँघ तरमे आ आम धऽ कऽ जाँघ तरमे धेलखिन, धऽ लेलखिन। ओकरा बाद नवेद तवेद पसारि कऽ पाबनि पूजऽ लगलखिन। गौरीके पूजा करैत रहथिन। पूजा जे करैत रहथिन तऽ देखलखिन कि जे एकटा नाग सनसनाइत सनसनाइत एलैए आ ओहि खरखरियामे जे हुनकर घरवला छनि, तऽ हुनका घरवलाके की केलखिन हँ तऽ डसि लेलखिन आ डसि कऽ से नाग से ओही हुनके पाछाँ दने जाय लगलखिन। नाग ई देख लेलखिन ब्राह्मणी। ओ की केलखिन, हुनका से मूड़ी केना कऽ चटसँ पकड़ि लेलखिन आ जाँघ तरमे जे बोहिनी धेने रहथिन ओहिमे मूड़ी घुसा देलखिन आ जाँघ तरसँ खूब नीकसँ दाबि देलखिन, दाबि देलखिन। ओकरा बाद आ नागिन जे रहथिन से ओही पोखरिके दोसर मोहारपर रहथिन जे हम अबै छी ओकरा ब्राह्मण बेटाके डसने, तब चलब दुनू गोटा साथे। ई चीज जे देखलखिन ब्राह्मणके तऽ नागिनके से जब लेट लगलै तऽ कहै छथिन कतऽ रहलखिन नाग, एखन तक नहि एलथि हँ, ब्राह्मण बेटा तऽ बुझाइ छै डसि लेने तऽ मरि गेल हेतै, तऽ ई कतऽ टाइम लगेलखिन? तऽ दूरेसँ जे ओ देखलखिन, चारू कात नजरि फिरेलखिन तऽ देखै छथिन ई ब्राह्मणीके बेटीके से ई जाँघ तरमे हमर नागके मूड़ी घुसेने। तऽ ओतहिसँ हल्ला करै छथिन, गे गे, हमर नागके तू छोड़, तू किया हमर नागके पकड़ने छी, हमर बरके तू छोड़ि दे, कहि कऽ से हमर हमर अथीके कैला पकड़ने छै? तऽ कहै छथिन ई, हम केना कऽ तोहर बरके छोड़ियौ? तोहर बरके जे हम छोड़ि देबौ तऽ तूहो हमर मरके छोड़। तू हमर मर छोड़ि दे तऽ हम तोहर बर छोड़ि देबौ। तऽ कहलखिन से केना हेतै? तोहर साउस से हमरा मतलब गरमे मार ढालि कऽ हमर सभ बाल बच्चाके मारि देलक, हमरो दुनू प्राणीके सब दिन दुःख दै अछि, तऽ ताहिसँ तोहर मतलब सभटाके हम डसि लेलहुँ, घरवला छलौ, घरवलाके डसि। तऽ कहलकै जे हम तऽ नहि छोड़ब, जखन अहाँ हमराके डसि लेलहुँ तऽ हम हिनको छोड़बे नहि करबनि। बड्ड दुनूमे तकरार होइ छनि। जब दुनूमे बहुत टकरार, तऽ कहै छथिन, तब मानि जाइ छथिन नागिन, कहै छथिन ठीक छै, से हम अहाँके अथीके घरवलाके जिया दै छी। तऽ कहलखिन ठीक छै। तऽ कहलखिन हम तऽ पोखरिके एहि मोहारपर छी, हम केना कऽ पानि हेल कऽ आउ? किएक तऽ आइ तीज कयने छी, हमहूँ तीज कयने छी आ तीजके दिन माथ नहि भिजाबक चाही पानिमे। एहिके लऽ कऽ कहल जाइ छै नहाय खाय दिन जे तेल सिन्दूर लोक पहिरै छै, तऽ अथी दिन पाबनि पूजऽके दिन माथसँ नहि नहायके चाही, तेल नहि लगाबक चाही। सिन्दूर लगबै छै, पटमासि करै छै आ तीजके दिन तेल नहि लगाबक चाही आ माथासँ नहि नहायके चाही, ई होइ छै। तब कहलखिन जे केना आयब? तऽ माथ तरमे जे सोनके गेरुली बनायल रहै छै ओ अथीपर बोहिनीपर, ओ बोहिनी तरवला जे गेरुली निकालि कऽ आ सीधे पानिमे एना कऽ फेक देलखिन। पानिमे फेकलखिन तऽ ओ छताय लगलै, तऽ नागिन ओहीपर माथ धऽ कऽ आ अपन एहि कात एलखिन, एहि कात एलखिन, हुनकर घरवलाके जे डसने रहथिन ओहि जगहपर जा कऽ जहर चूसि लेलखिन। हुनकर घरवला जी गेलनि। जी गेलखिन तऽ कहलखिन आब हमर घरवलाके छोड़। तऽ कहलखिन कि हम ओना कहाँ छोड़बौ? तोहर घरवलाके छोड़ऽके लेल हमर 6टा जे भैंसुरके मारने छै सेहो तोरा जियाबऽ पड़तौ। कहलकै ओ नहि हेतौ। ओ केना हेतौ? तऽ कहलकै ओ नहि हेतै तऽ नहि हमहूँ छोड़बौ, तोरा तऽ उहे करऽ पड़तौ। ओकरा बाद बहुत तकरार होइ छै। तब की करथिन नागिन? तऽ मजबूर भए जाइ छथिन जे आइ तीजके दिन हमर घरवला मरि जायत तऽ हम केना विधवा बनि जायब? से नहि, आब तऽ हमरा लास्टमे जियाबहे पड़त। तखन जा कऽ से की करै छथिन तऽ हुनकर 6 भैंसुर जे मरने रहै छथिन ओही बड़ गाछ तर प्रकट भऽ जाइ छथिन। तकरा बाद नाग की करै छथिन, नागके मूड़ी निकालि दै छथिन आ लावा दूध जे चढ़ेने रहै छथिन विषहराके नामसँ, ओ लावा दूध भरि बाटी धऽ दै छथिन। नाग नागिन खा लै छथिन आ हुनका आशीर्वाद दऽ कऽ जाइ छै कि जे जो तोरा धने पुते घर भरि जेतौ, कहि कऽ नाग नागिन चलि जाइ छथिन। आब अहाँके हम कहऽ चाहब जे 7टा बेन कैला होइ छै, अनिवार्य 7टा होइ छै, जे ओहिठाम 6 गो जे भैंसुर हुनकर रहै छनि ओहो हुनका ओहि जगह बियाह होइ छनि आ ओ 6 गो भैंसुर आ एकटा ई 7 दियादनी ओतहि पाबनि पूजने छथिन, तैँ 7टा बेन होइ छै। 7 बेन होकने छथिन, 7 दियादनी पाबनि पूजि तूजि कऽ आ 7टा खरखरियामे सब खूब साजि बाजि कऽ अबै छथिन, गामके नगरमे अबै छथिन। तऽ लोकसब कहै छै गे केकर ई एतेक साजि बाजि आबि रहल छै, जेना भए छै ककरो बर कनिआ दुरागमन भऽ कऽ अबै छै। लोकसब देखलकै गे ई तऽ ब्राह्मणके बेटा छै, आँय ब्राह्मणके तऽ 7 बेटा जी गेलै गे, देखी गे 7 बेटा बियाहो कऽ कऽ अबै छै। तऽ कोइ जाकऽ कनि कहि दही गे जाकऽ। एम्हर ब्राह्मण ब्राह्मणी बेटाके सोगमे आन्हर भऽ गेलखिन आ एकदम बिछान धऽ लेलखिन। तऽ कोइ घरमे कहलखिन ये दाइ, ये दाइ उठू ये, अहाँके बेटा पुतहु 6 7 आयल घरमे। तऽ की कहै छथिन, कैला हमरा मतलब अथी कहै छी, दुःख दै छी, हमरा भगवानके देल देबऽला रहनि लेकिन छीन लेलखिन, आब तऽ कोइ नहि छै, एकटा छली सेहो गेलै, सेहो नहि घुरि कऽ एलै, पता नहि ओकरो खतम कऽ देलखिन की की। नहि एना अथी ब्राह्मणी अहाँके सब बेटा पुतहु अबै छै, अहाँ उठू ने गे दुआरि पर आउ ने। ब्राह्मणी जे एलखिन तऽ ओ आँखिसँ आन्हर भऽ गेलखिन। जखन ई ब्राह्मणके बेटी जे देखै छथिन साउसके आन्हर, तऽ ओहि कालमे ओ अपन भोला बाबाके एकदम गोर लागि कऽ कहै छथिन कि हे भोलेनाथ, जँ हमर सतीत्वमे कोनो कमी नहि रहल अछि, अहाँ जँ हमरा अपन आशीर्वाद देबऽ चाहै छी तऽ अहाँ इएह आशीर्वाद दिअ जे हमर साउस ससुर अपना आँखिसँ हमरा 7 दियादनीके परिछि अरिछि कऽ घर लऽ कऽ जाथि आ अपना पोता पोतीके सङ्ग खेलथि। ई आशीर्वाद जे माँगै छथिन तऽ भोला बाबा तथास्तु कहि दै छथिन। ओकरा बाद हुनकर साउसके आँखि आबि जाइ छनि, 7के परिछन अरिछन कऽ कऽ घर लऽ जाइ छथिन। आ तकरा बाद नागिन बतबै छथिन ब्राह्मणीके जे माँ एना एना ई ओहिठाम जे मनियार छनि ओहिठाम चुट्टी पिपरीके बिल नहि छै, सब दिन ओहिमे मार देलखिन, हुनकर सब नाग नागिनके बाल बच्चाके डसि लेलकै, खतम कऽ देलखिन, तैँ हिनका एना एना श्राप देने छलनि हँ। ताहि दिनसँ ओहि मनियार लग दूध लाबा सब दिन चढ़ा कऽ पूजा पाठ करऽ लगलखिन। ओहि दिनसँ विषहाराके पूजा होबऽ लागल। इएह छलाह ब्राह्मण ब्राह्मणीके कथा। अहाँ सबके जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद देब। गोर लागै छी।